काकी मरलै गाँव में भोज जगलै ना, हाय हे गाँव में भोज जगलै ना, जेबै दादा संगे भोज खाइले, चूल्हा पर दही फेल तुतै ना, जेबै दादा संगे भोज खाइले, चूल्हा पर दही फेल तुतै ना। नाम नाम गाँव में भोज जगलै बहुत दिन के बाद, वो बुलिया काकी मरलै तब बाप रे बाप मजा आबि जेतै। अखन पालच के वीडियो भऽ गेलै, जाइ छियै दादा के कहबै पालच लऽ जेबा आ तकर बाद भोज खाइ लए जेबै दादा साथे, मजा आबि जेतै। नानी कहै छै मामा मामी के बजा लेबै आ ओहो सब जेतै खाइ लए। दादा ओ की भेलै दादा रे? दादा हाँ, दादा की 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 हकमै छै के अस्थिर से बाज ने केना ने हकम ये एते खुशी काम गेल। हाँ, खुशी के की बात है हकम बना कथी के खुशी बात बाज ने? कहलिया की दादा हो हाँ, बाज ने। पालच के वीडियो भऽ गेलै बुझला। हाँ। आब खाली भोज खाय के वीडियो है कर बाकी। पहिले पालच के पालच लऽ आबै छै आ हाँ। तकर बाद दुनू दादा पोता जेबै भोज खा लेबै बुझला। से तऽ नाम खा नाम लेबे करबै। या या नाम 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 नाम। दादा हो दादा हो हाँ। कहले कि हमरा साथे धमचिका खला ने तू। हाँ, धमचिका धमचिका हाय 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 धमचिका हाय धमचिका हाय हाय धमचिका हाय हाय धमचिका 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 हाय हाय धमचिका धमचिका हाय हाय धमचिका हाय हाय। दादा हो कहले कि जे आंगन में भोज बने है ना ओहि आंगन दिस गेल चलिए हम। हाँ। बाप रे बाप तलकाली जे गम के चला बाप रे गमकतै ना। हाँ हाँ कते धग्गर पार्टी छै। अच्छा। ते पचगामा भोज कर रहल छै। ओहो बाप रे बाप ओतबे नहि दादा हो दालि जे देखलियै बाप रे एते गम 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 बोले छलै। अब हे भात जे बनल छलै या हाँ। पतली चावल के पतला पतला चावल के एकदम या या टा भात। ओकरा तऽ हाँ। बनबे करतै। कहलियै कि दादा हो हाँ। हमरा नानी के फोन केलक ने, हमरा नाना के बजा लाख ने भोज खाइ अच्छा फोन करै छी, रुक रुक। हाँ फोन केलक फोन केलक हाँ केलक। हाँ नाना एतै तऽ मजा आबि जेतै। ए, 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 मजा की खूब आबि जेतै। ओ। हेलो। हेलो के छी? सब नमस्कार। हाँ समझ कोना कोना के जे फोन केलहुँ? समझ नीक छी ने? बाप के आयल हुआ ठीक रहब। आइ मन खराब है का पुतहु देखै छै जे पानी के बोतल हाथ में रखने है, दवाई के छिट्टा रखने है का, आ पेट से बुझियौ कि टेट मारै है का, टेट तिरछा पैखाना होइया, फिरै छी अपना अंगना में दिशा दोसरा अंगना में छिटे के चलि जाइ है। कहलियै कि नाना हो हमरा गाँव में भोज छै एबो खाइ ले। तोरा गाँव में भोज छौ? अरे बाप रे बाप भोज के तऽ नाम सुनते हमर मन जे है एकदम गदगद भऽ जाइ है का। बौआ जा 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 बाबूजी भोज छै बाप रे, हम तऽ भोज के तरकारी खेबै। जा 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 हाय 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 मोबाइल मोबाइल नागिन डांस करे लगै छी का? हाँ जखने भोज के नाम सुनै छी तऽ भोज के तरकारी बोतल उठा, पानी के बोतल उठा, दबाई उठा। आइ रे तोरी में एना में तऽ मरे जाब का। हैं चुप रहो। की कहली बौआ तोरा गाँव में भोज छै? हाँ। की कहै छा बौआ रे भोज खेला तऽ अबिती रहो, लेकिन हमरा तऽ बुझी कि मन खराब है का बुझले, तें दुआरे नहीं तऽ हम जे है अबितियौ का देख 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 ओझरा दिया ओझरा दिया एहि बोतल के पाइप में हमरा ओझरा दिया। ठीक से नहीं चल हो यहाँ का अगाड़ी अगाड़ी। ठीक है चलै छै बाबूजी। आँय नाती से हम बात कर रहल छी। अच्छा करू बौआ। अब ने नाना हो बहुत धग्गल पाती छै, पचगामा भोज कऽ रहल छै वो 3 दिन का, पहला दिन भात दालि आ दोसरा दिन चूल्हा दही आ तीसरा दिन माछ भात। आब ना आब ना बौआ ओना तऽ आबे के हमरा जे हिम्मत नहीं हो ओतऽ पर बुझला, कियाकि पीछा से पानी भुभुआई है बुझला, टेट मारै है पेट में, हाँ आ मगज में पानी चढ़ै है बुझलो, लेकिन तो दिक्कत नहीं करिहे, दिक्कत नहीं करिहे। हम जे कनी देर ले पिछाड़ी में आटा साटि लेब बुझले, लेबा चढ़ा कऽ आ तब भोज जरूर खेले एबो हम। ठीक छै नाना हो। आ कहलियै कि मम्मियो के छात में लऽ लक ना। नहीं मामी तोहर नहीं जेतौ का, हाँ कियाकि कुत्ता घर में घुस जेतै ना। की कहलखिन? हम अकेले रिक्शा पर एबौ। ई जेथिन हाँ। रिक्शा पर आ हम नहीं जेबै ना, हमहूँ जेबै। अगर जे हमरा नहीं लऽ जेथिन तऽ मटिया तेल ढारि लेबै आ आगि लगा कऽ मरि जेबै हम। जा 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 हाँ। बुझियौ बुझियौ भोज खाय खातिर अहाँ एहन काज करबै? हाँ, हमरा शौक है कि भोज के तरकारी खैतौ, भोज के भात खैतू, भोज के दालि खैती, हे दही खैती, चीनी खैती, लेकिन हमरा शौक मनत नहीं है। आँय अगर नहीं जला जेथिन तऽ अभी हम घर में मरि जेबै, मरि जेबै। अबिए हम जा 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 एहन काज नहि करू, एहन काज नहि करू। अहाँके जब जायके मन है तऽ संगे चलब। लऽ जेथिन हमरा? हाँ। ये हमर सैया भेलै कतरो बाबा, हम तऽ हमर सैया भेलै कतरो बाबा, हम तऽ नाचे नचबै ना। अरे बा, ए बौआ, रख रख, हम दुनू आदमी अबै छियै। ठीक छै, ठीक छै। ना ना, राखै छी फोन। हाँ, ये ना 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 ना। की जगह में जगलै हन भोज, होय नै छै ई रोज रोज। टिन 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 टिन, दालि भात पर देबै डबल डोज, खेबै हम खूबे आइ भोज। टिन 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 टिन, जीजा में जगलै हन भोज, आइ देबै डबल हम डोज। टिन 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 टिन। गे दाइ, गे दाइ, जखने से जीजा हमरा कहलकै कि साली हमरा गाँवमे भोज छै, तखने से तऽ हमर मन एकदम बेचैन यऽ कि कखन जाउ जीजा गाँव आ कखन हम भोज खाउ। आइ भोज खाइ दुआरे हम कोलगेट लऽ कऽ बरस सब मुँह धोलियै बढ़िआँ छिका आँय, जेकि 2 दिन पर 3 दिन पर हम धोइ छलहुँ। आ ऊपरसँ तऽ की मुँह धोलाके बाद जमाइन फाँकि लेलियै यऽ ताकि पेट हमर पूरा खाली रहतै आ जे भी धाँसि नाइमे उझेल देबै, डबल डोज दऽ देबै। दालि भात खेबै होतै तऽ चूड़ा दही खेबै। गे माय, गे माय, सब कुछ के भोज आइ खेबै हम, कते मन लगतै। आ ओहोमे तऽ की जीजा के साथे और डबल मजा एतै। जीजा के साथे भोज खाइमे डबल मजा एतै। ये पारस के बीजो भ गेलै। ये पारस ल ल आबे जाय जाओ सब गोटे के, जकरा जकरा सब डन्ना नौत पड़ल है सब गोटा पारस ल आबे जाय जाओ। ये पारस के बीजे भ गेलै। ये सब गोटा ले जाय जाओ पारस। दैया के दैया रे, केकरा बज्जर खसलौ रे टटीबा? गई केकरा मेघ एहन गाली देने छलै? डर धर देला, डर धर देला। हे हे दैया के दैया, हमरा तो किया करले? अगर डर हमर सड़क जात त के तू हमरा जे भोज खाए या घसिया, या नान बांग डाही रे, रे। तू हमरा गिरा देल। हमरा जे डांट टूट जात तू हमरा इलाज करा दीते। हमर डांट टूट त किस तू हमर इलाज करते? आइ हम भोज खेला जाइ छली से तू हमरा गिरा देले। अरे तोरा लकबा धले तो रे। जे तोरा टूट के धऽ लेतौ, तोरा कोरी फोड़ देतौ, तोरा घून धऽ लेतौ। दिन में चश्मा लगा के चले छै, अनहर जाली पखन हो, आँख में रतौनी धन हो। शौक नहि धुन करू, धन हो आँख। शौक नहि करू। शौक करबै के शौक, बजबै? हाँ, गे बाप रे। बाजि के देखाता के बजबै? शौक करै छै तऽ देख के चलो के केकरो धक्का नहि मारल हम करी। देखे के चलै छी तोरा अनहर जाली पकड़ने। आलू के चश्मा लगा दे, रतौनी धऽ लेने। लगौने आलू के चश्मा, हम तऽ शीशा वाला लगौने छी। शीशा तोरा वाला नहि देखे रहल। कोर फुट्टा दमा ऊपर भागा मैं गई मैं हते कहूँ कोई बजौला। हाँ, बर्तन बासन सब लऽ के जा रहल है, एकरा तऽ हम नहि चिन्हली। ई तऽ अपना गाँव के नहि लगै है। ई के है जे बर्तन बासन लऽ के जा? एकरा तऽ हम नौतो नहि देलियै, एहिमे लिस्टो में नाम उम नहि लिखल है। ये ये ये, इधर सुन तऽ। आब कथी हॉस्पिटल लऽ के जेबे? अहाँ तऽ ई गाँव के नहि भेलियै तऽ ई बर्तन बासन लऽ के कतऽ जाइ छियै? अहाँके तऽ हम नौता नहि देने छी। हाँ, हमर जीजा फोन केने छलै हमरा। जीजा? गाँवमे भोज छै। हाँ। के लागत अहाँके जीजा? झूनालाल जी। अरे तोरी बे, झूनालाल! ओकरा तऽ एके आदमीके हम नौता देने छलियै आ ई अपना सालियोके फोन कऽ के बजा लेलकै हन। तोरी बे ये। हमर जीजा फोन कऽ के बजलकै तऽ हम सोचलियै कि अपने तऽ जेबे करै छी, अपने ओहि लए भरि पेट खाइए लेब आ नहि होतै तऽ कनिएमे हम धऽ कऽ पारस लेने आयब ताकि घर पे धिया पुता खेतै, बुझलियै? तें दुआरे हम लऽ कऽ ई जाइ छी बर्तन बासन सब ताकि बुझियौ, पारस लऽ कऽ बुझियौ। जेब हम वापस। अच्छा ठीक है, जाओ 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 जाओ, जाइ छी हम हकार देला सबके। हाय। हाँ। पर्स कनि उठा दू ना। हाँ हाँ, कैला नहीं, कैला नहीं। पर्स की, हम सब कुछ उठा देब, कहत अहों के हम उठा देब। ठीक है, जाओ। बाद में मिलब, बाय। सुनू ना। की? कनी मोबाइल नंबर दऽ दिअ ना। सिखिया। से किया? अरे भोज में हम ही ना तरकारी बांटबै, हाँ? दालि बांटबै, दही बांटबै, सकरौरी बांटबै। सब कुछ हम बांटबै। हाँ, अगर अहाँ अपन मोबाइल नंबर दऽ देबै ना, हाँ। तो 2-4 करछुल ज्यादे बढ़ा के दऽ देब। कोई बात नहीं, भोज में जब आयब ना, हाँ। आ जहिना जहिना करछुल अहाँ बढ़ेने जेबै दही के, तहिना तहिना हम नंबर कहने जाब। चलै छी, बाय। बुझियौ, बाय। बुझियौ। तोरी ई तऽ एक नंबर के लोभी औरत निकलल। खैर कोई बात नहीं, मौगी लेकिन ब्यूटीफुल छलै, ब्यूटीफुल झुना लाल, लेकिन तो साली एक नंबर के टॉप माल हो रे। जहिया से दैबा डांग मारलक तहिया से हमरा चलल फिलर नहीं होई है का, नहीं तऽ चूनापुर तऽ जे है 10 डेग में है का, के बेर जेबै आ के बेर एबै का। बाबूजी, हाँ। जब इनका मोन खराब छलनि तऽ कहलियनि भोज खेला नहीं जाओ तऽ मरते मरते जायब जायब। हाँ, अहाँके शौक है भोज खाए के, नहीं हमरा शौक नहीं है का। शौक नहीं। सब चिकनी बन के जा रहली हन, हमरा कहै छी मन खराब है घरे पर किया नहीं रहली, बात कर रही है। पानि चढ़ते चढ़ते जाइ छै, लोग की कहते? कहाँ बात अहाँ सुनने होबै के चमड़ी जात तऽ जात लेकिन दमड़ी नहीं जा। हाँ। मरब तऽ मरब लेकिन भोज खा कऽ छोड़ब हम, भोज खा कऽ। आइ रे बाप। कनिया। हाँ। बुझाइ है 10 बाजि गेलै। हाँ, 10 10 बाजि गेलै, दवाइ खाके टाइम भऽ गेलै का। ए, बैठू तऽ। हिनका रस्तो पेरा दवाइ खाके टाइम भऽ जाइ छै। अरे बाप रे बाप रे बाप। बाप रे, पेट झर्री के कोन है? पेट झर्री के कोन दवाइ है? इएह दवाइ छै। ई है पेट झर्री के। हाँ, डॉक्टर हिना कहलकन आराम करे ले, तऽ ई भोज खेला जायब आ जही तही बैस के दवाइ खायब। 10 बजे ई दवाइ तऽ 11 बजे ऊ दवाइ। चुप रहो, क्या से दूसै छी हमरा यहाँ दूसै छी। एकटा लोक सब कहै जे कहिया बुढ़वा मरतै का, आँय? हिनका जे चाय- भोज जगत। हिनका चाय अहाँ पर कहै मरे छै। पर लागल छी। चाय पर हिनका कहै छै। ई शीशी ताकत के है। हाँ, उ ताकत के छै। ई तऽ 12 बजे खेबै। 12 बजे खेबै। आ ई भेलै अहाँके बाबा सिर के, आँय? हाँ। ई 1:30 बजे खेबै। आ ई भेलै अहाँके भगन्दर के, ई 2 बजे खेबै। दुनिया के सब बीमारी हिनका धेने छनि, एक छींटा दवाइ लेने जाइ छथिन। दवाइ हम कोनो शौक से खाइ छी का? दैबा डांग मारलक तें दुआरे खाइ छी हम। हाँ, जल्दी खाउ तऽ चलौ तऽ। हाँ, हाँ। और जब भोज भए तऽ सब खा पी लेतै। कनिया। हाँ। ई 40 के दवाइ है, एहिमे से 2टा गोटी अहाँ खा लिअ। हमरा 40 थोड़े भऽ गेल यऽ, आँय? बुझियौ। खाउ तऽ जल्दी। बुझियौ, अहाँके कहै छी तऽ तामस आबि जाइए का। हिनका चाइले तेहने छनि। हाँ, खा लो। पेड़ के रहते ना, पेड़। चलो कनिया। हाँ। कहलहुँ कि हमर घर पोछना लेलियै। मथा नहीं हमरा खाओ तो, मथा नहीं खाओ, चुपचाप चलो तो। अरे कहीं रास्ता में चुरैक गेलै तऽ कथी से पोछबै? चुरैक जेतै ने तऽ हटिते चलि जी है, पेट से पानि गिरे है आ तब जेतै भोज खाय लए। हम बुझै छियै, ओतौ जाकऽ घिनेथिन, ओतौ जाकऽ नाम के बदनाम कर, नाक कटा देती। चुप रहो, जल्दी चलो। बाजू। सबके भोज चलि चलि जेतै ने तब जाकऽ हमरा कोन फायदा है, कोन फायदा है जाकऽ। बढ़िया जेतै, तैयार भऽ जाइ छियै। हमर साली जे छै तऽ एकदम खुश भऽ जेतै एकदम। नाम ना ये ये एहि साली देखतै कि एकदम सजि बुझि रहल छियै से खुश भऽ जेतै, तते से एकदम देखे के अथी भऽ जेतै। दादा चल, हाय दादा। बोलो रे बौआ। अरे तुली बहिनी, दादा ई के मुंह में लगा ले लगो। ए, एहि दुआरे तैयार भऽ रहल छै, आइ हमर साली औतै। छाली एतै? हाँ। मन भाई, तोल छाली हौ? हाँ। वे, आ तू अपना छालियो के फोन कऽ देला? तऽ फोन नहि कऽ देलियै? तू भाई नाना के फोन कऽ देली आ मामी के फोन कऽ देबी तऽ हम नहि कऽ देबी साली के फोन? ओ भाई, आइ अपना घर में कोनो बियाह शादी है कि मूलन है जे तू छाइल के बजा लेल हँ? भोज छै ने तऽ भोज खेतै ने। है, तऽ गाँव में ने भोज है, कोनो अपना गाँव में। गाँव में छै तऽ भोज नहि गेलै, खाय के बड़ शौक रहै छै। शौक रहै छै? रहै छै। मालबाई, तोरा क्या देख केहन तोरे भागल? छोड़े? है, बूल भैल जाइ छै, नाक लगले छौ। बे, बूढ़ भऽ जा, हमर साली के देखबी तऽ तुरंत देख के बेटा के आश्चर्य लगतौ। हमरो आश्चर्य लगतौ। नहि, नहि, एकदम जवान छै। जवान छै? हाँ। आय, तू बूढ़ भऽ गेला का तोल छै अखन तक जवाने? हाँ। केना ने जवान रहतै? हाँ। हम और साली 12 गो छलै, हाँ। ई छोटकी छै। बोलबाई, तोहला छाइल छला 12 गो? हाँ। तोरी बहिनी, ई सब ते छोट हौ? ओ सबसे छोट छै। वाह। जीजाजी। की साली जी? ए, साली जी, नाम, नाम, साली जी, नाम, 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 साली जी, नाम, नाम, ए, देखा, साली जी, नाम, नाम, नहीं, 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 नाम, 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 छी। तोरा दादी लगतौ ने? हमरा दादी लगतै? हाँ। जीजा जी, हमको कोई दादी कहता तो हमें अच्छा नहीं लगता। दादी लगतै ई हमरा? तोर की? नहीं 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 नहीं, तुम मुझे दादी मत कहना, तुम ना मुझे फोफी जी कहकर बोलाओ। फोफी जी? जी हाँ। ई केना हेतै साली जी? हमर पोता छै, ओहो के तऽ पोता लगतै। और लगता है तो लगने दीजिए, लेकिन हमको कोई दादी कहता तो अच्छा नहीं लगता है, इसलिए तुम बच्चे हाँ। मुझे फोफी जी कहकर बोलाओ। नहीं, हम अपना दादा के जेना दादा कहै छियै तऽ अहूँके दादिये कहब ना। हाँ, सहिए कहै छै। मुझे दादी अच्छा जी। नहीं लगता ना, कहो दादी। दादी जी। ना। हाँ। ए, साली जी, बैठिए। हाँ। अरे ना। थाकि गेलियै? दादी जी। सही है, लगे ना मालिश कर दादी जी देते हैं। आप तो ब्यूटीफुल है। हे देखिए, हे देखिए, बौआ, हे देखिए, देखिए। जीजा जी, हाँ। ये सब छोड़ू, कहले भोज कखन होतै? अहीं सब दुआरे साली जी रुकल छलियै। हाँ। पारस तऽ बता रहल छी। बता रहल छै। हाँ दादी। बर्तन ला, बर्तन ला, जल्दी, जल्दी से बर्तन ला। चलो, अब बाल्टा। देर कौन बात के? जल्दी से पारस ला। ना, हम रुकल। साली जी, ई बर्तन कथी ला आनल? देखियौ जीजाजी, हाँ। ओतऽ तऽ हम भोज खेबे करबे, आ हम चाहलियै कि किछु पारस लऽ जाउ एहिमे ताकि हमर बेटा चुनुआ मुन्नू दुनू खेतै। ओ तिया ने नहीं है। हाँ। अपनो खेतै आ बेतोला छोचै या बेतोला लऽ जा कऽ। आउ कनिया, आउ आउ, समय छियै। की समय जी? नमस्ते ना नमस्ते। अले अले चली भाई। ना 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 ना, को लगती है ना ना, ये की केला गो? दैया गे दैया, ई की कदल के बुढ़बा? ये बदबू कहाँ से आ रहा है? हमर साइड कते पादै छै से महक रहल छै। तो हम छाल नहीं पदे हा, एना हमर नाना हाइक देलकै हो। हाँ, हाइक देलकै? हाँ। छी छी। अरे तोरी के। बौआ, रेल कहल D34 जे दवाई खेलियै रास्ता में, वएह बुझाइ पेट के क्लियर कऽ देलकै। हिनका कहै छलियनि पेट खराब से नहीं जाउत, तब नहीं हम जायब जायब, भेलै कि ने? जीजाजी। देखो, मुंहो में चोट लगा दिया। अरे कैसा आपका समझी है जो आते आते पूरा आंगन को घिना दिया। की समझ दी? इएह सब करे लागि गेलौ। झाड़ होइ गया तऽ नहि जैती तू। अहाँके तऽ फोने पर कहने रही जे पेट हमर टेट मारै है। आँय। जब ऐसी बात थी तो नहीं आना चाहिए था, ऐसे में क्यों आ गए आप? समझ बाप के यलु आ भोज के भात के कोनो पता है नहीं, आ दाल सला के हाथ पर हमरा उजल जा, उजल जा, हतला कि नहीं हतला आता थे। अरे समझ जी, हटिए ना यहाँ से, हटिए बउआ। बुला दियो पर बुला सुनो, दियो। चुना लाल, उठो उठो उठो। ओहो। आई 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 आई। जा कल पर में हाथ हो गए। छी छी, कते गन्हाई है। केलू पिल्लू कुछ नहीं, आ गिलास टूटल बाला को आई बुझा जा। जाओ हाथ धो लो, जाओ। बाप रे बाप। आई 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 आई। कल पर से हाथ धो के आ ना तू। नहीं, ये कल पर हाथ धुला ते तोलबे ते। अब कल खोदा पकल में जाय पलते नहाय ले हमला। जो ने कोई बात नहीं, जे करे को से कर, लेकिन ओतऽ से जो। आई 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 आई। साली जी, हमरा समझ के प्रणाम तऽ करियौ। हम भी प्रणाम करें? हाँ, करी, करी। अच्छा ठीक है, कर लेते हैं। रुको रुको, नहीं, दवाई खा दवाई लिया। खाइत रहो, दवाई खा लिया। दवाई। क्या करते हैं, क्या करते हैं? हो गया, अब मैं कर लूं समझ जी प्रणाम। प्रणाम कर लिया। समझ जी प्रणाम। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। छी छी छी, गे माँ गे माँ, ई कोन आशीर्वाद? की भेलै? सुते है अखन तक पिछुआरी से। चुआ नहीं छन त दोसरो अंगना आबि के बेइज्जती करा, मरत न मरत, भोज खा जा, भोज खा जा, भोज खा जा। की तऽ हमरा आबि के कहि दैया गै, कहियो हम है लगा देने गई। देखी गई मैया गई, ई तऽ हमरा नाक कट, नाक कट के नाक। कन्या छोड़ दे, छोड़ दे कन्या। हे कन्या छोड़ दे, छोड़ दे। ये कन्या, मारला से की मारला होतै? से की भऽ जाय? एक तऽ पहिले से मरल छै, नहि अरे मारियौ। मारि दिया। नहीं, हम की कहलियै? अरे मारि पानि दिया। चढ़ै छै, दवाई छै एक अथी, आ तब हम कहलियै भोज खाय लए नहीं जाउत, हमहूँ जायब भोज खाय लए। पेट में जेना कछुबी भऽ गेलै, कछुबी पेट में भऽ गेलै, तेहने छै भोज खाय लए। जीजाजी पूरा अंगना के घिना देलखिन। एक काम करू, हाँ। जब तक हाथ धो के आबै छियै तब तक अहाँ अंगना साफ कर दियौ। बड्ड गन्हाइ छै अंगना, बड्ड गन्हाइ छै। आटा सान के कनी एहि पर धऽ कऽ दुलेब दऽ दियौ। अम्मा जी, अहाँ चिंता नहीं करू, सीमेंट लगा के हम जाम कऽ दै छी प्लास्टर। जा जा जा, बुझियौ तब तऽ बरांडा भऽ जेतै हमर पिछुआइत। जकरा जकरा सब जन्ना नौत देन छलै सबके कहि एलियै। आब एक आदमी के जकरा कहने है, एक जन्ना चूल्ही पाछू एक आदमी, ओकरा कहि दै छियै। झूनालाल काका। हाँ मंगल। कहलिया एक आदमी के नौत पड़ल है, चल ना, चल के खाना खा ला ना। एक आदमी के? हाँ, बीजो भ गेलै। हम तऽ बुझलियै जे पूरा के नौत देने छै। पूरा के नौत नहीं देने। हमर चला दादा, चला। कहलकै। जल्दी चला, जल्दी की? चला, जल्दी। पूरा भोज के नौत देने छै। ना, एक आदमी के नौत पड़ल अरे है। चला ना, भोज खा ला, जल्दी चला ना, पाल छोड़। बात नहीं सभी अतः के चबे एक आदमी के सुनै नै छी। एक आदमी के? हाँ। हो, तू का लगना भोज के नौत है? अरे तऽ भोज पूरा गांव के लऽ के है ना, जे ओकर दै दिया दे तकरा सब जनना है। आ जे बीजो भऽ गेलै। हो गई। चलू ना। चला चल चल। बुझियो बुझियो बुझियो। चल। एतऽ निमंत्रण है एक आदमी के, सब आदमी लोटा बाटी लऽ के, थारी लऽ के कतऽ निकलि देलियै? भोज में। भोज में कतऽ? एक आदमी के निमंत्रण पर, चूल्ही पाछू एक आदमी के। एक आदमी? ओ सब की बात की चली। बौआ, केहन ए बात तऽ हम करै की छियै जानी का? गेलियै, हम तऽ बुझलियै गाँव में भोज हेतै, छपके हेतै ना अहाँ भोज। केहन बात करै छियै का? आइ पेट हम खाली कऽ लेली हन का, आइ भूखेल छी आ कहै छै एके आदमी खेतै। है तमे हमरा की कहै छी? हमरा तऽ सिर्फ एलन कहै ला, तऽ हम कहै ला एलियन। हम थोड़ी घर के मालिक छियै जे भोज करै छियै जे। सुनलू, पचगामा भोज करै छै। आयो पचगामा भोज करे है, बुझलियै? लेकिन जे दै दिया दे तकरा सब जन्ना नौते है। आ जे ओकरा फरीका रहे, जे डोर नाते है, आ जे गांव समाज है, ओकरा मर्द नाते एक आदमी के चूल्ही पीछू। आँय? आ 5 गो गांव में जे जकर ओकर रिलेशन है ना, ओकरा सबके लऽ के काम करे है भोज तिहार। ले भाई, अपना कले कुटुम लके 5 गाँव कले। हाँ। सिन्नी भए बड़का झंझट छै यौ। एक आदमी के नौता है तऽ पहिले हमरा खा दिया, कियाकि हम जियब कि मरब कोनो गारंटी नहीं है का। ओना तो भिनसर से छेड़ छेड़ भरली हन, जब पेट खाली भऽ गेल हन का, पहिले हमरा भोज खा दिया। ऐ, ई तऽ बीमारी धेने छै या पूरा अंगना घर घिना देलकै। आ भोज खाय ला जा, भोज इएह दे रहत। हम अभी कनिया मनिया छी, हम जेबै भोज खाय ला, बुझलखिन कि ने? हाँ, कनि खाउ अहाँ। ई धरथुन तऽ। आइ खाउ। फट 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 उठू। हाँ, चलू ने बौआ, कनि हमरा नीकसँ भोज खुआ देब। आइ आउ, आउ, आइ चल। अहाँ किया जेबै? इधर आ, इधर आ। हमरा खा दिया। हमरा जे कखनी छिया कखनी नहीं, कखनो मरि सकै छी, ताहि दुआरे भोज ताहि खेनाइ लऽ कऽ हमरा कहै जरूरी छियनि है। मरि जेथिन ना तऽ ई नहि खाओ तऽ हम अभी अभी तऽ जियब कते साल ना, तऽ हमरा खा दो। चल बौआ, चल, हाँ, छम्मा छैया देखले सैया, छम्मा छैया देखले सैया का चल। देखता। सारी पेड़ के छमर छमर करै छियै। बुढ़वा एतऽ पर जे पेट में पेतासी धेने है, तकरा लेल नहि सोचि रहलियै हन। कनिया, अहाँ सब की जायब? हमरा जा दे कनिया, अहाँ सब घरे पर रहब। बुझियौ। जे केओ कहै से ई करे बुढ़वा, जे करे से ई करे। अहाँ के लिए। हाँ, अहाँ के लिए। अहाँ के लिए है। तू कतऽ जेबक? तू कतऽ जेबक? हाय, तऽ कहै तक तक तोरा एक लत्ती छलम बिचार नहि होइया? हमरा कथी के शरम रे? पोता मुँह तुकुल तुकुल ताकतै आ दादा जेतै भोज खाइ लए। तू अखन बच्चा छी। हट, हमरा जाय दे भोज खाइ लए। चला आओ, चला। चुप, कोन नहि जेतै भोज खेला? देखी, तू बच्चा छी ही, तोरा तऽ कोनो गिनतिये नहि हौ। आ ई तऽ बुझी तोहर दादा गाँवे घर के भऽ गेलौ, एकरो छोड़ि दही। आ बुढ़वा के तऽ तबियते खराब है कन। आँय? तै मौगी के जे है, ओकर सेवा करतै मौगी बुढ़वा के। ए, बचि गेलै ई। तबियत ठीक भऽ जेतै हमर। ई जेतै बेचारी भोज खाइ लए। हम? हाँ। हम जेबै? हाँ। हाय। कते सुंदर छियै यहाँ, भगवान अहाँके फुर्सत से बनेने है कने। अगर अहाँ ने भोज खेबै तऽ यहाँ के आत्मा भटकत। हाँ। हाँ। हमरा तऽ बड्ड मन यऽ भोज खायके। जन्मो जन्म के ई वादा हो, बदलब न कहियो इरादा हो, हमरा ई मन में न खोट न होई। आ जदि न मिलन ई गाँव में होई त अब की मिलन अब भोज में होई। जदि न मिलन ई गाँव में होई। बाप हुआ भाई के, हमरा भाई के, साई जी के भाई के, अहाँ लग भाई। है तऽ की भऽ जेतै? अहाँ सब तऽ गाँवे घर के छी, एकटा बेमारे है आ बचि गेलै ई बेचारी, एते दूर से चलि गेल हन। हाँ। एकरा बढ़िया से कुर्सी टेबुल लगा कऽ हाँ। आ ओकरा बढ़िया से दही पापड़ तिलौरी भात पनीर आलू परोड़ के तरकारी सब बैठा के खिएबै। आ ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। समझिनी, जाओ आधी कऽ के पार्सल लऽ लेब, अंगना में बैठ कऽ खा लेबै। ठीक छै, होतै। बुझलहुँ? चलू ने तऽ। चलू ना। चलै छी हम। हाँ। कनिया। की? चलू, आ ते आटा के सानि कऽ आ कनि जे गोली बना दियौ। आटा के सन के गोली नहि, हिनका लोढ़ी लऽ कऽ थकूच देबनि, थकूच थकूच देबनि। ये लेबा देबै, पिछाड़ी बहै है हमर। बाप के यलुआ, की सोचने चलू कि गाँव में भोज जगले हन सब जन्ना तो हम भोज खायब, आ लेकिन एके गोला के भोज के नौत देने छलै। तो भाई के सब चीज नाश कऽ देली की रे? बाप के यलुआ, हम नाश ना सब के बजा लेलही आ सब के बेकूफ बना देलही। आ तू अपना झालि के जे बजेलाक छै। हमर साइर एलै तऽ नहि ने किछु केलकौ, तोर नाना तो के खिला देलकौ सौंसे। घिना देल के, घिना देल के। जाई तू पची पोछा। को। हम ना हम क्या पची? धुरजा मंगल बाबू, अहाँ तऽ नाक कान कटेलहुँ। आँय, की कहलियै कि चलू ओतऽ कुर्सी टेबुल लगा कऽ अहाँके नीकसँ भोजन करबायब आ जे जेना होतै तेना बादमे पारस देब, लेकिन की केली न खिएली। और देखियौ वा पारसमे देली तऽ दालि भात आ आलू सोयाबीनके तरकारी। भला एकर कोइ सब्जी होइ छै भोज भातमे? देखियौ कॉफी जी। अरे कॉफी जी नहि, फॉफी जी, फॉफी। अरे उहे फॉफी भेलै, बड़ी भेलै, कचरी भेलै, झिल्ली भेलै। देखियौ, ओ तऽ हम छली ताहि दुआरे इहो भेट गेल, नहि तऽ हम नहि रहती तऽ ओहो नहि भेटी। अच्छा। हाँ। अहाँ सबके गाँव में ये होइ छै की? एन्हे नहीं होई है भोज, अभी से चालू है। 12 बजे से भोज छलै चालू आ क्या बेर हम एलियै सबके कहै लए, अहाँ सब तऽ अगने में लेट लगा देलियै, सब झाँव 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 करे लगलै हम कुत्ता के तरह। सब नहीं, हमर जीजाजी के उ समैध जी, पता नहीं ओकरा कोन छेरबाइस के बेमारी धेने है के भय रंग ना घर घिना के छोड़ देने है। की कहै छी, आइए, मन घिना गेल कनी छल देर अंगना के में। लिए सोचियो तऽ नौता देते एक आदमी के आ सब पूरा खानदाने के बजा लेते, ई सब उचित बात भेलै? से तऽ उचित बात नहीं, लेकिन की कहै छी, हमरा तऽ भोज खाइके बड़ा मन छलै, तें दुआरे चलि एलियै गऽ। जे भोज के नाम सुनै छी हम 10 गाँव नाहि के चलि जाइ छी। तब ना अहाँके हम अपना तरफ से दिया देली। हाँ। दालि भात तरकारी। कहियो भोज भात होत तऽ हमरा फोन कर दियल करब, नंबर दए देने छी की। झाल के फिला, झाल के एकदम पूरा खुलचता। हाँ, फिला। अरे बाप रे बा, अखन तक बौआ एक भुभुआ केवल के फिला आब पूरा एकदम झाल झुल के, बुझला कि नहीं? आ खुचुल खुचुल फिले के नहीं जरूरी है तोरा। हाँ, झाड़ के फिर लग, झाड़ के अंगना घर नहीं घिनबै के छै। बाप रे बाप, फिला कूद के, कूद के निकल ले। बाप रे बाप, निकल ले हो। बौआ रे। तऽ लिखला एकदम छेड़ै छै एकदम। चूल ऐता। हाँ, और पिलबा। गाड़ी से बाहर नहीं गिरे के चाही। आय तगारी लगेने रह। तगाली लागल है। आय, एक बार तू घिने ला पुला अंगना त हमला नहीं पे पड़ल। अब तू की चाहे चाहे पुला अंगना फेल घुमा दी। पिला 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 पिला, ए ये ई आ, ए। पिला। दैमा ओ दैमा। आय भेला। के आय भऽ गेलै। भऽ गेला, भऽ गेलै बौआ। दादी मच्छी चल ले पाले चलो के, दादी मच्छी चल ले पाले चलो के, पाले चलो के, पाले चलो के, पाले चलो के, वो चलो पाले चलो के। जा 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 रे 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 पोता रे, आराम से रे छोरा। नहीं नहीं नहीं, हम खेबै, हम खेबै। अरे हाँ, करबै तऽ तू खाइ छी। जाना ना। तका तका। भाई भाई। हम दिया बता छी हमला पहिले। देखिए, है है है। छोड़ू ना, हम लली तऽ हमरा नहीं खाइ पहिले के। खाइ, हमरा पहिले खाइ। अरे आराम से खाइ जाय, जाय ना केना करे छै, जेना बाद में कहियो खाना नहीं खेने के। सही बात में देख देख केना करे हाय, ओ तऽ हम बाकी छियै। बाप रे हे। हाय, पूरा खा गला रे बो, हम लली रे। देखने देखने ई सब तेना कुला के तरह करे। बाप रे बाप, खा लिया रात ढुकला, खा ले, खा ले सब, खा ले। सब ऐसे। खा ले। बाप रे, देखिए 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 बुढ़वा रात के ना ना हेकते हेकते ना ना ना। मार करे, देखो बुढ़वा के। ना गावत जा हे, बाप दिन में कहियो भात दाल तरकारी नहीं खेले भोज वाला, तेनाहिते करे जाए हे। देखियो रे बाप, पूरा चाट पोछि गेलै पूरा। देखी देखी देखी, ई बुढ़वा बुढ़ौरा के देखी, ई पेट से जे माने है पेट, आ तब देख भात खाए जे मारे छी बात। देख देख, जा जा। ना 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 ना, हमरा जानो। जा जा, मार कोला, मार कोला, मार कोला, सब आदमी मार कोला। खाजियो खाजो रे, खाजियो खाजो, एहिमे छै कीड़ा। हाय, रात ढुकल छै, रात बाकी सब खा गेल। सबटा खा गेलै, केकरो पेट भरल होतै? केला खेल के कुत्ता नहीं तो लुझ लुझ के कौआ नहीं। बेकार हम लगल केनो तऽ बैठ के खा लीती। पानी पानी। आल आल भात, आल भात, भोज वाला भात और कतले गली। आब नहीं छै। अहाँ खा। तऽ कहने छली कि ओते पर बैठ के खा लो। सही बात। अथी के लेने हमरा लाज लगैया, चलू ओते पर लऽ के। चलो, हम ओतऽ जाके फेर खा लै छी। चल चल चल, रह दियौ। ये दादी मच्छी, हमू जेबै गए, हमू जेबै। ए कहाँ गेला रे ए बौआ? बुझियौ बुझियौ, दालि भात तरकारी खा कऽ रहि गेलियै आ दही एहिमे कहाँ देलकै का? आइ बुझियौ, ऐ अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का? देखलियै केहन भोज खेलियै से? हूँ यौ सरकार, अखनो गाँव घरमे तेहन तेहन लोक सब है कि मन खराब भऽ जाइ है, बुझलियै? तैयो भोज खेला जे मारि करैत रहै का, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेना हम जे है डाँव डाँव केलहुँ हन खेला भोज, तेना अपने सब नहि करब, नहि तऽ जेना हमरा छेड़ा पका धेलक हन तेनाहिते अहूँके धऽ लेत।